अरे लाले लाले फूल खिलल बाबा जी के बाग में, लाले लाले फूल खिलल बाबा जी के बाग में, हाँ बाबा जी के बाग में। अरे बड़ा मजा आवे खेसरिया के साग में, बड़ा मजा आवे खेसरिया के साग में, बड़ा मजा आवे खेसरिया के साग में। कहली ग आइ खेसारी के साग आ भात बनेबै आ दुनू morning. Good morning, good morning, good morning. आ गुड मॉर्निंग। अरे गुड मॉर्निंग होता है, गुड मॉर्निंग। अरे हमरा बुझै आबै छै, हमहूँ कहली गुड मॉर्निंग। क्या कर रही है? कहलिए देखिए ने खेसारी के साग जे कल साँझ में तोड़ के लेलिए अपना हाथ से, वएह कहलिए साग आ भात बनबै छी। हाँ, हाँ। फुला जे गेल है खटचुरुस खटचुरुस, बड्ड नीक लागत। मरसग्गा बनेबै, भात बनेबै और कथी कहै मिरचाई के तोड़ लेबै, नहीं होतै तऽ अपन राजा जी के दूगो तरुआ तोड़ देबै, बड़ नीक लगतै साग पर में। बढ़िया से टेस्टी बनाइए, टेस्टी साग बनाइए, भूज के बनाइएगा अब छौका मार के। आइयो हमरा बनबै नहीं आबै जे हमरा सिखाबै छियै। गै मियाँ, गै मियाँ, कोई अपना चलऽ के ढंग नहि तऽ अंगना टेरसे वाला पैर करै छी, अपना तऽ भागो कुछो आबै नहि है, हमरा कहऽ जाइ छी अहाँ। कनी थोड़ा आते हैं हम, कनी फ्रेश तरेश होके। नहीं नहीं, दुहरे पर फ्रेश भऽ जाओ ना। हाँ, बुझिए। ओते बैठ रहो दुहरे पर में। आते हैं, बनाइए बनाइए हम। उठे है के भागो लेट से उठे है, 8 बजिया ट्रेन जेना पकड़ करैत नहि तऽ 8 बजे में कनिके घटी रहत तबे उठती। छी एकरा बना लै छी काटि कऽ आ चढ़ा दै छी। बुझो केकर फोन बाजऽ लगलै? ओ भौजी, हेलो भौजी, गोर लागै छी, good morning. Good morning, good morning. की हाल ये भौजी? बस बस, बहुत अच्छा है, अपना बताओ। बड्ड नीक है, बड्ड नीक। आइए दाय। की ये अहाँ भौजी? फोनो नहि करै छियै, भौजाई के भूलि गेलियै? की कहै छी, घरके काम काजमे लागि जाइ छै ने, देखै छै गोबर करसी गाय माल सबटा देखऽ पड़ै छै ने भौजी। आ खाली बस रातिके समय मिलल तऽ रातिके तऽ बुझिते छी अहाँके उसी पहुनवा में सब टाइम निकालना पड़ता है ना। से तऽ बात सही कहलियै, लेकिन अहाँके पाहुन छथि ने, एनी टाइम हरदम हमरा आगे पीछे मडराइत रहै भावरा जी का। अरे पाहुन का क्या है, छोड़ो ना पाहुन का बात। बोले की कथी कथी कर रही हो? हाँ, अखन तऽ कुछो नहि, खाली हम साग काटे ला जाइ छलियै, खेसारी के साग तोड़ि कऽ लेलियै, कहलियै खेसारी के साग आ भात बनेबै, बड्ड नीक लगतै भौजी। भौजी आब तऽ मतलब साग तऽ खतम होयवला छै ने, फुलायल फुलायल छै से बड़ नीक खटचुरुस खटचुरुस लगैत रहै जेना की टमाटर देल। दाय, हाँ। खेसारी के साग तऽ हमर फेवरेट छियै। अहाँके हमरा बड्ड नीक लागैत रहैया। जाहि दिन जे खेसारी के साग बनि जाय ताहि हाँ। दिन के साग आ भात हम भरि पेट खा लै छी। अच्छा, ई तऽ बढ़िया वाला बात छै। हाँ। ये दाय। की ये भौजी? कहलहुँ कि खेसारी के साग हमरा दऽ जाउ ने आके। बुझा भौजी, कनि क्या है आ तऽ कहलियै अहाँके पाहुन के कि साग आ भात बनबै छै, अगर ओ पुछथिन तऽ हम की कहबै? बुझक आइए मतलब भौजाई से बढ़ के अहाँके साइये है ना। देखियौ, एहन एहन कोनो बात नहि है, अहूँ छी हमरा लागे एक, अहाँ दुनू एक बराबर छी, कोइ कम आ कोइ ज्यादा नहि छै। पाहुन पूछते तऽ कहबै कि दियलियै भौजैया के। लेकिन भौजी तऽ लै लए आबे पड़त अहाँके। ये हम तऽ नहीं आ पाएब, लेकिन अहाँ आबि जाउ ने। कौन सा ज्यादे दूर है नहीं है, गाछी के ओहि पार नहीं है आ गाछी के एहि पार सासु। बात तऽ सही छै। आय पाहुन देखू, अगर नहीं एबै ना तऽ देख लिअ, तऽ हमरा से बुरा कोई नहीं है। अच्छा ठीक छै, राखू, कोनो ने कोनो जोगाड़ लगाबै छी। ठीक छै। ए भौजी, एक काम करू, अहाँ आउ गाछी लगमे, हमहूँ अबै छी साग लऽ कऽ, ठीक? नहीं, ठीक है, ठीक। ठीक है। हाँ, आब की करिए, साग मांगि लेलकै भौजी, आ नहि देबै तऽ कहतै दाइ बड्ड स्वार्थी है। आओर ओनाहितो कुछो बना देबै, हमर घरवला दालि भात तरकारियो खा लेतै। एक काम करै छी, जाइ छी इएह साग लऽ कऽ झोरामे आ भौजाइके हम देने अबै छी। ओनाहितो अखनी हमर घरवला है ने, अगर घरवला रहितै या कहितै हम जाइ छी अपन नैहर तऽ हमरा 10 गो बात कहितै। ऐसा नीक जब तक ओ मर मैदान से अबै है अबै है तब तक ई साग उठा कऽ भौजाइके हम देने अबै छी। कहाँ बेसी दूर है, बस गाछी लग दऽ एबै, एम्हर तऽ भौजाइ एतै, एम्हर तऽ हम जेबै, बस भऽ गेलै, दुनू कोइ मिल लेबै, साग दऽ देबै, चुपचाप चलि अयबै। ओहिसँ पहिले आबि नहि जाय, आबि नहि जाय, जाइते पहुँचे नहि अबै छी हम जल्दीसँ। इतना करवा बना देती है तरकारी हमर कनिया, साला के सुलवाइये उखाड़ देती है। आय एते कहूँ तेल मसाला तरकारी में दे दे है का? आय अते ते दऽ दे है तेल तर तेल मसाला से कही ओ भाई, ई तो हमरे कनिया है। अब बुझा आ ये कहाँ जा रहल है झोरा तोरा लके, एकरा पाछा करे पड़ते। ये दाय हैया छियै। भौजी एतऽ छी अहाँ? गे दैया, गे दैया, बड्ड नीक, बड्ड गोर नीक। लागै छी, गोर खुश रहू, लागै छी। खुश रहू दाय, लेकिन अहाँ बड्ड देरी कऽ देलियै। की कहै छी, आँय, छुपते छुपाबि के आबऽ पड़ै है ने, घर से निकलै छी तऽ बुझब। कियाकि ओ हमर सासुर नहि छै भौजी, आ जे चाहबै हम ओनाहिते चलि आउ से तऽ नहि ने होतै। से तऽ सही अच्छा, बात कहै ओ छी। सब बात छोड़ू, ई लिअ साग आनि देलहुँ साग। ये दैया के दैया, आइ हम साग भात बढ़िया से बना के खेबै। दाइ ये, आँय। अहाँ जे ओहि दिन हमरा कदीमा देले छलियै, हाँ। ओहे कदीमा के तरकारी बना के खेलियै रह। अरे तोरी बहिनी, ई मगिया के कहलहुँ साग भात बढ़िया जकाँ बनै है खेसारी के, आँय, आ ई तऽ खेसारी के साग लऽ कऽ भौजैया नंगियाल दै लए, आँय, देखै दे की कर। दाइ, हमरा साग ला बड सेहनता लागल छल। एगो हमर दुलरी ननद जे है सएह हमर सेहनता पूरा कऽ दै छै। अरे भौजी, साग पात होबे करे सेहनता का चीज, इहो कोनो सब दिन मिले? सही साग में बात कहलियै। साल में एक बेर आवे है साग के सीजन। और पता या यहाँ के दऽ देलियै, और कहूँ हमर घर वाला जे पूछल कहे कि साग कहाँ गेलो, तऽ कहबै पड़ोसी के बकरिया कोई खा गेलै। हाँ। सबसे नीक। सबसे नीक रहत। हाँ, आ हे एहने जे कदीमा दऽ देने रहू अहाँ के, पकलका वाला कदीमा कते सुंदर रहै। बाप रे हमर घर वाला की बाप। कहलकै कि कदीमा के तरकारी जे हम बना के खैलहुँ तऽ अहाँके भैया की कहै, कितना टेस्टी सब्जी बनाई। ओहिमे चना देने रही ने, चना उजरा वाला चना। हाँ, उजर का चना, बड़का बड़का। बड नीक लगे हे, बहुत बड नीक। टेस्टी। आ हमरा जे पूछलकै कहाँ गेलै, तऽ हम कहलियै रे बहिनी, एकरा कहने चलौ कदीमा के तरकारी बना, तऽ ओहि दिना कहलकै कदीमा सड़ि गेलै, आ ई तऽ भौजैया नंग आबि के दऽ देलकै, आँय, आ हमरा बुद्धू बनबैत रहैया नहि। आ कहलहुँ भौजी, की? ई साड़ी हमही जे देने रहू से वाला है? हाँ, हाँ, अहीं हमर देने घर वाला छलियै। 1500 में कीन देने। हाँ। ये मियाँ के कान वाला भी है यार, वएह दिन लौने रही, कहलियै पर सेट लगा के पहनबै। एगो बात कहू दाय? की भौजी? अहाँ सब चीज हमरा एक बाजी में दऽ दै छी। अरे भौजी, दोसर दोबारा कहै के जरूरत नहीं तऽ पड़े। भौजाई हमर तऽ नहि देबै तऽ केकरा देबै? हाँ? तोरी बहिनी, ई एते तक कि साड़ी कान वाली सब दऽ देलकै भौजैया के। साला के लग में बियाह कऽ के या पछताइ छी, बेकारे लग में बियाह केलहुँ। देखक तऽ गाछी के ओहि पर हमर गाँव आ गाछी के ओहि पर भाई सासुर, आ साला के कोनो चीज घटे है तऽ छटाक सन दऽ आबै मौगी। हाँ, एक नंबर के छट्टू। दाइये, कहली ई मंगलसूत्र दऽ दिअ ने हमरा। भौजी, ई मंगलसूत्र दऽ देब तऽ गला हमर सोना भऽ जेतै, आ गला सोना भऽ जेतै तऽ हमर घर ला कहतै मंगलसूत्र कहाँ लगतै? अरे की होतै, अरे हम बाद दोसर में- कीन देब। हमरा बाद दऽ दिअ। बाद में भौजी, दऽ दिअ, दऽ दिअ, दऽ दिअ, जा जा जा। हमरा बड नीक लागैया, दऽ दिअ। गई। अच्छा ला। आ हे, फेर दऽ जायब, लेकिन किया? आब किया देबै? दूर जाउ अहाँ। अहाँ ननद छियै। ओ ये भौजी, चलै छी, चलै छी, चलै छी। कोन ठीक हमर घर ला बुझी तऽ बड मेहर मारत हमरा। ठीक, ठीक, चलै छी, चल जुत्ता जाउ। के जाउ, जुत्ता के जाउ। हां, ठीक छै, चल जाइ, चल जाउ। हां हां, हमहूँ जाइ छी। चल मौगी, चल घरे पर, घरे पर आई तोरा खबर लेबो। चल, हमहूँ आबि रहल छौ पाछे पाछे। से पहिले कि हमर घर वाला अबै ताहिसँ पहिले हम तरकारी भात सब जल्दी जल्दी खाना बना कऽ राखि दै छियै। हँ, आ अयतै आ सागके बारेमे जे पूछतै तऽ की कहबै, की कहबै? हँ, इएह कहबै कि पड़ोसीके बकरी आबि कऽ खा गेलै सभटा साग। सही बात, इएह कहि देबै हम। तब तरकारी भात बना दै छियै हम। बकरी आबि के साग खा गेलै ने ये? गे दाइ, गे दाइ, इएह बात अखन मनमे हम सोचै छलियै, आ ई केना बाजि देलकै? आँय, हँ, बकरी आबि कऽ खा गेलै। अच्छा। हँ, पड़ोसी के बकरी आयल छलै आ साग खा गेलियै। ओहो हो, देखा देखा तऽ, आ ओहि दिन का कदीमा का अंदना सड़ि गेल छलै नहि ये? नहि। कदीमा सड़ि गेल छलै, हँ, तऽ ओहि दिन के बात आइ किया करै छी तऽ? हे, नहि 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 नहि, देखियौ, सड़ि गेलै तऽ सड़ि गेलै। सड़ि गेलै, भऽ गेलै। हँ, भऽ गेलै। आब ओहि दिन के याद केला से कोन फायदा? नहि नहि, ओहि सबके याद केला से की फायदा? हँ। आ कालू गला मे का मंगलसूत्र, हमरा बुझाय बकरी के रोमैत हेबै तऽ गिर गेल हेतै। नहि। मंगलसूत्र मैं भाई तऽ भौजाई के दऽ देलियै हम। हाँ रे बात, रे बात, बकरी के हम ओतऽ गेली खियारती। हाँ। हम कतौ टूट के होते गिर गेल, हम अखनी देखै छियै यौ। उएह समय गिर गेल हेतै, की करबै? हँ, आ सही की बात। करबै तऽ, गिर गेलै, जाय वाला धन के के रोकि सकै है? आ 1500 के साड़ी जे पसारने छलियै, ओ दोसरा के छत पर जाके लटक गेल नहि? हाँ। ओ मिलबे नहि कयल। हाँ। और बाद में जाके अहाँके भौजाइ पहिर लेलक। हाँ हाँ, गदा गदा ई केना पता कि साड़ी हम भौजाई के दऽ देलियै के माय के ऊ के हमर भौजाई के ना पहिरतै या हमर साड़ी। गे मोगी खेलरी, हाँ, एते किया खेल खेलाइ छै? सबसे बुड़बक तोहर से यहाँ हो। कथी बुड़बक? जे हमरा चढ़बै छै तू एते। कथी चढ़बै छै हम अहाँके या? धुर जो। कथी धुर जो कर छियै? हमरा बेसी बाजल नहि करू। तोरा नंग नहि बाजियौ। आँय, साड़ी दयली भौजाई के पेरहै ला अहाँ आ देखलियै? कहली कि उड़िया के चलि गेलै दोसरा अहाँ छत पर। देखलियै आ हमरा? मिलबे नहि केलै बात। साड़ी दे देखलियै अहाँ हमरा? चुप। कथी चुप? बेसी नहि बाज हमरा न। कथी नहि बाज? झूठ तऽ आ हमरा ओहि दिन का कदीमा तू जाके दयली भौजैया के, आँय, से गुबुर गुबुर तोर भौजैया चना में मिला के खेलको हन। आँय। नहि नहि देलियै। नहि देलही। हमरा लग बेसी बाजल नहि करू, कहि दै छी हम। चुप गे। खेसारी के साग दऽ एली भौजैया के आ कहली बकरी चलि गेलै। नहि। है, अहाँ देखलियै जेना कहै छियै? घो गे देखलियौ तब ने कहै छियौ। गेदा गेदा ही मनसा कतौ से देख लेलकै। आय, हमरा बुझाइया भूत तूत पूजे है की, जकरा पता लग गेलै सब बात। आय। तोरी बहिनी कोनो सामान होइया तऽ दौड़ के चलि जाइया नैहरा तो पहुँचाबैया। हैं गे, अपन सामान के चिन्हल कर कम से कम। झटसिन कोनो सामान रहे तो दऽ आबै छी भौजाई के। भौजाई आइ तक की देलको तोरा? की देलको? कुछ देने हेतौ आइ तरीक? हैं, आ तू अपन सामान देने जाइ छी हमेशा नैहरा। कथी दऽ देलियै यौ जे ने चिचिया रहल छी? कोन हीरा मोती घर के दऽ एलियै, कोन धन संपत्ति दऽ एलियै? गे चुप गई। आँय? सत खेलली नहीं तन। कनि कम बाजू, कम बाजू। नहि बजै तऽ एकर मतलब कि हम कथी छियै? गलत छियै हम? आइए अपना घर के कोनो सामान उठा के दऽ आबै छियै, ओहिसँ की काबिल भऽ गेलियै? आँय, या तऽ अहाँ अपना बड़की बहिन के देखियौ, आइ तरीक नैहरामे किछु देने हेतै? किछु नहि देलकै आ बात करैया। आइंदा एहन शिकायत नहि अबक चाही से सोचि लिअ। अगर देख लेलहुँ तऽ फेर हमरा से बुरा कोइ नहि है। खाना पीना बनाउ, हम कनि आलू खुनने आबै छी। बनैया सुगर सबटा आलूके उधेस देलकै। की कहै छी, खाना बनाउ नीक जकाँ। खाना बनाउ नीक जकाँ। आलू उखाड़ने अबै छी, ऑर्डर दऽ के जाइ महाराजा जी का। आँय, आ कहै है केना नैहर दऽ अयबा सबटा सामान दू नहि तऽ कथी? कियाकि हमर उ अपन खून यऽ, अपन भाय भौजाइ यऽ, अपन भैया के बहु यऽ, अपन बाबू के पुतोह यऽ, तऽ केना नहि दोसर सामान हम दोसर के दोसर दऽ देतै कि अपने के अपन दै है के बात करे हमरा लग में। इएह दुआरे लोक आलू नहि रोपै छै। आलू रोपैत कालमे बाप रे बाप ततेक आलू महगा रहै छै, तैयो लोकसभ रोपि दै छै। आ देखहक अखन उखाड़ै बेरियामे देखहक कते सस्ता आलू भऽ गेलै। आ सालाके बैठबो नहि केलै आलू। आँय, जेहो बैठलै कनि मनि सेहो आब सुगरे कोड़िके खा गेलै। आँय, की हौ हमरा तऽ चुनेलाल भैया? की राजू बौआ, की हाल चाल? बढ़िया बढ़िया बौआ। कतऽ गेल छला? गेल छलियौ आलुए उखाड़ै लए। देखै छी आलू बैठलै नहि, छोटकी छोटकी आलू छलै। पूरा खेतीमे खुनलहुँ तऽ हैया एते आलू भेलै। अतने के भेला? की कहै छै, सुगर सुगर खा गेलै। की कहै छै, बनैया सुगर तऽ परेशान कऽ दैया हमरा सबके। आ आलू तू ढोइ छ, भौजी कहाँ हो? रौ की कहै छै बौआ, रौ ओकरा तऽ नैहर सासुर से फुर्सते नहि रहै, तऽ ओ की हमरा काम काजमे हाथ बटायत? से तऽ देखैत रहै छै ओकरा गाछी में एगो मोटकी मौगी के बोला के सामान सब दैत रहे है। रे उहे मोटकी मौगी ना है कन हमर सरोजनी। तोर सरोजनी है? रे उ की नून तेल पढ़ा के खुआ देलकै हमरा कनिया के, जे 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 कहै है हमरा कनिया के से से करै है। घर के सबटा सामान सब दऽ दऽ के आबि जाइ है कन नैहरा। ओ भौजी एतऽ से सामान दे, तऽ तोरा सासू से सामान दै है कि नहि? हौ बाप के अलहुआ देतै भाई, अपना औकाते नहि है ओकरा, हमरा की देत? आँय बहिन, हींग से लऽ कऽ हरै तक भाई हमरा ओतऽ से जाइया कन। आँय, आ ओ हमरा की देत रौ? हे तऽ फेन कनी घर पर ध्यान दह, एना नहि हो कि तोरा बिलटा दौ। की कहै छह बौआ? अरे ध्यान तऽ दै छियै, लेकिन तैयो हमरा कहलमे नहि रहैया। जेँ कि घरसँ बाहर हेबौ बौआ कि चलि जेतौ झट से नैहरा। आ तू तऽ बुझिते छी, तू तऽ बुझिते छी कते दूरे हमर सासुर छै। आँय, गाछीके ओहि पार हमर सासुर आ गाछीके एहि पार हमर अपन गाँव। आँय, ताहिके चलते लगमे बियाह कऽ के पछता रहल छियौ बौआ। तू एना नहि काज करिह, लगमे नहि बियाह करिह, दूरे दरस करिह। हम अभी थोड़बे जे बियाह साला के करबै। जाइतो जाइतो ओकरा समय जाइ पास छौ भऽ भैया? जाइ। जाइ छियौ बौआ। ठीक हल। हाँ हाँ, बाप रे बाप, देखा तऽ गाँव घरके लोकके तक पता चलि गेलै जे नैहर सासुर करि रहल है हमर कनिया से। बुझह सबटा बिलटा देत ई, तऽ सबटा बिलटा देत। हमरा तऽ किछु नहि पता चलि रहल यऽ केना आब जियब नहि जियब। आँय, जाय दे भाय, भूखो लागि गेल, खानो खायब। हाँ भौजी, कोना कोना फोन केलियै ये? ये पाहुन कतऽ ये दाइ? किया, कोन काम? ये अपन भुसकर वाला घर टूटि गेल है ना। अच्छा। कहलियै कि कनि पाहुन अइते रह तऽ खोचा बाँस लऽ के अइते रह तऽ चार के कनि ऊपर उठा देते रह। धुर जाओ भौजी, केहन बात करै छै, कनिको लाज लिहाज नहि होइ है ये? अगर 9 टाका हमर घर वाला अगर कहीं खोचा बाँस लऽ कऽ चलि आयल तऽ अहींके खोचा बाँस कऽ देत, ये तऽ चार की पाँच गो उठा आदमी के जरूरी है ना, तऽ कहलियै कि से पाहुन अइथिन रह तऽ कनि काज कऽ देते। धुर जाओ, नहि छथिन घर पर उ, हुनका बुते चार उठतै ये? ओ गेल छथिन अपने खेती में आलू उखाड़े। ओ आलू उखाड़े ला गेलखिन हँ? हाँ। गे दैया, गे दैया, ये दाय, हम्म। ये कहलो कि 10-15 किलो आलू दऽ देती रह तऽ बड्ड मेहरबानी होइत रह। भौजी केहन बात करै छियै, अखन आलू लऽ कऽ अयबो नहि केलखिन, कते आलू होतै नहि होतै हमरा की पता, आ 10-15 किलो कहै छी दऽ देला। दाइये, अहाँके ओकरो अथी माया धरम नहि लगे भौजाइ पर? आँय? हँ, इमोशनल ब्लैकमेल कर लै छी हमरा अहाँ, जे कहियौ। बात करै छी। अच्छा ठीक है, आबऽ दियौ, देखै छियै लऽ कऽ अयतै नहि तऽ लऽ कऽ होतै आब। ठीक छै, लेकिन वएह गाछी लगमे की यऽ? ठीक। फोन कऽ देब हम। ठीक छै, जहार आ रखै छी, आबि गेलखिन अपने। मर्दाबा के खटैत खटैत आता गैर फाटि रहल है, आ ई मोबाइल एगो लोलना बाप के जलुआ लऽ लैया आ ओहिमे लागल रहैया 24 घंटा। अरे तऽ हम की करू, पानि टेंगाबऽ जाउ? आँय? पानि डेंगाबे जाउ तऽ बात नैहरे करै सासुर छियै। करू ना, नैहरे सासुर करैत रहू। अहाँके तऽ एना देह झरकैत रहैया हमरा देख देख कऽ, बात करै छी, लाउ। लिअ लिअ, ई आलू बैठल बहुते बैठल। कनि के भेलै यौ? केनके हेतै, पूरा सुगर सब कोरि के खा गेलै। सुगर? तऽ अहाँके की बुझाइया? आँय? ओ जते बिया रोपलियै ओतबो आलू भेलै? ओतबो आलू नहि भेलै। अच्छा खोलू तऽ देखियै कते कते बैठल छलै कि नहि। ए देखियौ ने, किर्री आलू सब है सब। किर्री? हाँ। से किया या? से किया? ध्यान नहीं देना होबे खेती पर में तऽ होते नहीं किर्री वाला आलू। आब खेती लोक के सबमे देखलियै गा। ताकत है। लोक के देखलियै यह यह आलू भेलै यऽ। आँय? जब तक खाद पानि ओकरा बढ़िया जकाँ नहि पड़लै तब तक केना भेलै? आँय? आइ काल्हि खेती सबमे ताकत कतऽ है? लिअ। की आ देखियौ, देखै गे छियै? माय गे, देखै छियै? छोटे छोटे आलू हैया। पहिले बैठै छै ने आलू, या या बैठै से छै। तऽ एते एते आलू के हम तरुआ कोना बनेबै? की करबै तऽ आब इहो नहि उखाड़ि के आनितू तऽ इहो सुगरे खा अच्छा जैतै। ठीक छै, लिअ मुँह हाथ धो जाउ आउ। खाना पीना बनलै? हाँ। लाउ लाउ, हाथ धोइ लै छै, लाउ खाना खाना लगाउ। अच्छा, हाँ। बुझा लाउ, भऽ गेलै। बैठू ने, बैठू ओतै, अहाँ आबै छी लऽ कऽ हम। लाउ लाउ, ओतै लाउ, अतै बैस जाउ पिरिया लऽ के। अरे बैठू ने, बैठू ने, ई मनुष्य मारि करैत रहै है। ई लिअ। बैसै लए हम मारि करै छी? लगाउ ने, लगाउ ने, अतै लगाउ ने। लिअ। हमरा कोनो एगो काम अपने यऽ रहैया हरदम। आँय, घरेमे हम लागल रहू, माल जाल यऽ सबके देखै पड़त। वएह तऽ सबटा काम अहीं करै छी, हम कोनो काम कोनो करै छियै नहि तऽ? काम जे करतियै ने तऽ हमरा पीठ पर रहितियै। अच्छा। ई नहि कि मोबाइल में लागल रहितौ, नहिरा बात करैत रहितौ। बेसी बाजू नहि अहाँ, खाली हमरा नहिरा नहिरा कऽ कऽ ताना मारै छी। केना नहि ताना मारू? अरे नीक से बैठू ने, बैठलो नहि आबै खाइ तो कला में। ओह, हम ओते हम निंघारै लए जायब, नीक जकाँ बैठै लए जायब, सबटा काम धंधा हमर छूटि जायत। मर्द पुरुष धरफड़ खेलकै अपन भागल काम में, कामो करे के है कि नहीं? हाँ। हे। आँय? आलू के निकालि कऽ चौकी तर पसारि दियौ, नहि तऽ सबटा सड़ि जेतै बोरा में। अच्छा। पसारि दियौ। अच्छा, पसारि इएह दै छियै। आलू आब 2 महीना चलबै के है। 2 महीना? हाँ। अच्छा ठीक छै। आब कतऽ से हम खरीद के देब? हाँ, के कि आलू तऽ 15-20 किलो हेबे है। आँय, हाँ, एहिमे हम की चौकी तरमे पसारिया की भौजाइके दऽ कऽ अबियै? एक काम करै छी, ई सारा आलू बोरे सुधा उठा कऽ दऽ अबै छी भौजाइके, आ मर्दवा जे पुछतै तऽ कभी चोरा कऽ कोइ लऽ गेलै बोरे उठा कऽ। एक नंबर बात है। अरे बहाना मरने कोई सीखो तऽ हमरा सँ। खाइ खाइ में अपन लागल है। दालि तालि नहि बनेलै रे? पट्टी वाली दादा सुने है बजतो आकरा की भऽ जाए की करे लगले घर में देखिए ये चोरा पट्टी वाले मार भाई कहाँ में कहाँ है ये फेर कतऽ भए गेल अतः हमरा खा बुझल आलुओ के बोरा नहीं है नहीं है चौकी तर में है मैं गेलै तऽ गेलै आखिर कतऽ आँय ओकरा ना कऽ के कहि देलियै से आलू पसारि दियौ चौकी तर में। ओहो आब पता चलि गेल। हमरा बुझाइए फेर ई आलू टपबै लए गेल हन नैहरा, गेल हन फेर नैहरा लऽ के आलू। केना जाकऽ सुधरत से नहि जानि, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए। एकरा केनाहितो सुधारै पड़तै, केनाहितो सुधारै पड़तै, चाहे जन्ना सुधरै। जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत, पहले कुंडी लगाया फिर बेड पे सुलाया, पहले दाई आबि गेलियै। आइए दाई, एते भारी आलू उठा के लेलियै अहाँ। हाँ ये की करू की करू, आइ अहाँ कहलियै नहि लऽ के अयबै, कोनो भऽ सकै से तऽ सही कहै छी अहाँ, हमरा लेल बड्ड करै छी, बड्ड करै छी। एगो बात है भौजी, बड्ड रिक्स लऽ कऽ लऽ के एलहुँ हँ हम। हाँ घरवला के हम खाय लए दऽ देलियै, अंगनामे खाय लए बैठल छलखिन हँ, आ हम कते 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 आलू लऽ कऽ निकलि गेलियै। आ ये पाहुन के खाना दऽ के तब निकललियै? हाँ हमर दबा जे बुझि जाओ तऽ हमरा बड्ड बात कहतै ये भौजी, बड्ड बात कहतै। आ एकटा बात पता यऽ? की? साग जे देने रह से साग तऽ बुझि गेलै ने। आ ये दाइ, कदीमो तऽ बुझि गेलै। पाहुन के के कहि दे ई सब बात? कोई कहे नहीं है भौजी, अपने ही बुझ जाए है। घर से जब कोनो अरे, सामान अगर जानी बाबा छथिन जे अपने बुझ जेतै। नहीं, ये कोई जरूर कहैत होतै। नहीं ये के कहता है, घर से जो कोनो सामान जे गायब होतै तऽ की नहीं बुझतै आदमी? एक दिन भेलै, दू दिन भेलै, सब दिन जे सब कुछ चोरा चोरा के दऽ जाइ छी अहाँके। हे तऽ दाइ, आलू लेलियै ला, हँ कथी में तऽ रखो? ई आलू हमरा चलतै एक डेढ़ महीना, एक डेढ़ महीना चलि जायत। देखिए अपना खेत के। आइए दाइ, अपना खेत में आलू उपजाइ है अहाँके। अच्छा कोनो सब साग सब्जी सब हमरा के रोप देने कनि कनि ना से होइत रहै। देखिए के तैया के तैया। आइए बड्ड छोट छोट आलू यऽ। नहीं भेलै, नहीं बैठलै एहि बेर। ओ हाँ लेकिन जा भेल अपना नीक तऽ है ना। ये है अहाँके दू कोइ में कते दिन चलत? एक डेढ़ महीना चलतै इएह आलू। कोनो चीज जे अहाँके कहै छी, अहाँ जे झट से हमरा ला के दऽ दै छी तऽ हमरा बड्ड मोन खुश होइत रहैए, बड्ड मोन। भगवान करे एहन न सबके दै। भौजी एगो बात कहू? कथी? सब दिन देखी अहाँ जे जे कहै छी से से सामान अहाँके हम दऽ जाइ छी, अहाँ कहाँ हमरा कुछो दै छी? अहूँ दी तऽ कुछो तब ने, दुनू तरफ से ने होइ है। ई नहि कि कहियो हमरा काम पड़तै तऽ अहाँ मुँह फेर लेब, हमरो देब। बुझब आइए दाइ, आँय। कोनो चीज हमरा नहि रहै है, अहाँके कहै छी तऽ अहाँ दै छियै। अगर अहाँके कोनो चीज के जरूरी पड़तै तऽ हम कोना नहि देबै? अच्छा से कहब तऽ देब की। हाँ ये हाँ, फिलहाल हे भौजी, अखन चलै छी। हे दाइ, बेकार में कहलहुँ बुझि जेतै तऽ चाय बड्ड ताय पी लिअ। नहि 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 नहि, चाय ताय अखन नहि पीबै हम, बाद में जे आब आराम से एबै दुनू प्राणी ना तहिया चाय ताय पीबै। अखन चलै छी, बेकार में हमर घर ला बुझि तऽ हमरा चढ़ चढ़ के मारि मारत। बुझियौ। चलै छी भौजी, चलै छी। आइए ई कोन तरीका भेलै? तुरन्ते एलियै तुरन्ते जा रहल छियै। हाँ, आँय? चोरा कऽ नहि आयल छियै, केकरो देखा कऽ आयल छियै। चोराइए के आयल छै तऽ चाय पिए में कते समय लगतै? चलै तुरन्त छी। चाय नहि पी नहि नहि भौजी, चलै छी हम। बुझौ हमरो ननद जे छथिन ने, तुरन्तेमे हड़बड़ा जाइ छथिन। कोनो चीज देबे लए आबै छथिन आ तुरन्ते चलि जाइ छथिन। बुझौ चाय ताय पी लेते रह तऽ जैते रह आराम से। आ ई कोनो बात भेलै? कहाँ गेलू ये? ए बाप रे भाई, छाती फाड़ दे जाए बैग में। ए बाप रे बाप, या या अहाँके ये की भेल? अब छाती फाड़ दे जाए। छाती फाड़ दे जाए? गे म्या गे म्या, दर्द बड़ जोर उकर गेल ये दर्द छाती होइया में। अचानक दर्द किया होय लगलै? अचानक केना रहे तो ये आलू का बोरा जे उठेलिए ये, हे भगवान, ऐसे हमरा भऽ गेल दर्द ये। आलू के बोरा के दिया के दिया। तो चलो ना डॉक्टर के पास चलै छी, डॉक्टर के पास चलै छी, डॉक्टर के पास। ये कौन डॉक्टर के पास जेबै ये? डॉक्टर के पास गेल चलिए ये। गेल छलियै तऽ की कहलखिन डॉक्टर साहब? की कहलखिन डॉक्टर साहब? कहलकै 15-20 हजार रुपया लागत है आब शरीर में। बाप रे बाप। 15-20 हजार रुपया? आह, यो बाप रे। हजार 2 हजार लगती तो घरों में छले, 15-20 हजार कहाँ से लगता है? छोड़ दिया, छोड़ दिया, मरे मरे दिया। हमरा पास तऽ रुपैआ एकोटा आयल नहि तऽ हम मरि जाब यै, हम मरि जाब। नहीं है कि नहीं हमरा पास पैसा? ओ नहीं तो है ना? अहाँके हम जान के जापाल छी। केहन बात अहाँ करै छी? अहाँ हमर घर वाला रास्ता के छियै। काटा छी। कथी के कांटा? कथी के? अगर हम मर जाब तो यहाँ के खुला आजादी मिल जात। अहाँ के हम कुछो नहीं होई देब, कुछो नहीं। नैहर सासुर करे में बड़ मन लगत ये। हाँ, नैहर ससुर करे में बड़ मन लागे छले। ते वेहा नैहर हमरा ओ काम नहीं देते आब। ओ नहीं तो वहाँ भौजाई के बाथरूम के गेट नहीं लागल छै, चौखट के बाहर खोल के दऽ देबै ये। अरे केहन बात करै छी? अपन घर के केवाड़ खोल के भौजाई के दऽ देबै? केहन बात अहाँ मरे करै छी? दे, हे? मरे दे। एक काम करू, एक काम करू, अहाँ ना 10 मिनट रुको, हम 10 मिनट में बस गेलो आ भौजाई लंग से एलो, किया कि 20,000 रुपया के बात है, 20,000 जेबै हम भौजी के कहब जब तो बाहुआ लेट भ जेतै। बाप एक काम कर छी, मोबाइल चले ला, हट तो। बाप रे, वो हैया। नहीं जी, अब ये मर जाब ये। घबराओ नहीं। हेलो हेलो। भौजी, गोर लागै छियै। खुश रहू बाबू। भौजी, कहलहुँ कि एकटा काज है। कोन काज? कहलहुँ कि अहाँके पाहुनके बड़ तबियत खराब छै हिनकर, अहाँ जल्दीसँ ना 15,000 रुपया लऽ कऽ आउ तऽ जल्दीसँ। 15,000? हँ, 15,000 जल्दीसँ। रहल छी। सही कहै छी भौजी, हुनकर तबियत बड़ खराब छै, हमरा घरमे पैसा नहि छै, अहाँ जल्दीसँ 15,000 रुपया लऽ लो, फटाक से ना चलि आउ तऽ। हेलो हेलो भौजी, हेलो भौजी, 15,000 भौजी, 15,000 ये। की भेलै गै? गुम भऽ गेलै ने भौजी है। हेलो। बजाइ। 15,000 भौजी। नहि बजै है। नहीं बजे हौ, बुझाइ है। काटि के फोन करबै। बकझाड़ धऽ लेलकौ तोरा भौजाई के। बाप रे बा, मर जाओ। हेलो हेलो की ये भेलै? फोन उठा देना, बजबे नहि करे। हेलो हेलो आ, फोन नहीं बजे है कि तोर भौजाई नहीं बजे हो गए? हाय बाप रे। हेलो भौजी, हम फोफी दे, 15,000 लऽ कऽ आउ ना। हेलो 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 गए। ये नहीं बजे है। गए, हमेशा के लिए मुंह बंद कऽ लेलकौ गए। केहन बात गए, अहाँ करै आब छी? नहि बाजतौ गए। भऽ सके ओ तक नेटवर्क खराब भऽ गेल होतै, तें दुआरे भौजी नहि बजै है। आ भौजी के आवाज नहि सुनाइ, कहूँ भौजी बजैत होतै नहि आवाज सुनाइ है। एक काम करू, अहाँ बस 10 मिनट रुको, हम तुरंते गेलो, तुरंते एलो। कते दूर हमर नहीं हो रहा छै। हम बात करले 15,000 रुपया के। अरे हम भौजाई के 1 लाख कहबै तऽ 1 लाख दिला तेर भइते, अहाँ 15,000 के बात करै छियै। हम बस तुरंते गेलो, तुरंते आबै छी। 10 मिनट अहाँ रुकू, दम धरे रहू, अहाँके हॉस्पिटल लऽ जायब हम, हॉस्पिटल लऽ जायब। हाँ, इलाज करेब अहाँके, कुछो नहि होय देब, कुछो नहि होय देब अहाँके हम। गेलै मौगी। आँय, ठीक छौ, देखै छियौ, देखै छियौ, जे भौजाइ लए तू मरै छलै ओ भौजाइ तोरा मदद करै हु कि नहि करै हु, इएह तऽ हम ट्राई करै लए चाहै छलियौ। आब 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 खेलमे मजा अयलै। भौजी, के बार खोलू ना। के हम दाया? हाँ हाँ, फोन पर बजबे नहि करै छलै, नेटवर्क से पकड़ै छल किया? नेटवर्क नहीं पकड़े तऽ ओहिमे हमर की गलती है? कहली कि जल्दी से हमरा 15,000 रुपया दिया तऽ, जल्दी से, जल्दी से दिया ना, हमर घर लाके बड मोन खराब छै। बुझाउ, अहाँ कखुनतो भी चाहबै कि हम तुरंते जाके पाइ लऽ लेबै तऽ ओ केना होतै? आँय, लोक के एनी टाइम पाइ थोड़ी हाथ पर रहै है। ओ भौजी, केहन ओ ना हूँ भैया हमरा हिसाब किताब से पाइ कौड़ी दै है, फालतू रुपैआ नहि दै है। अगर यदि हम ओकरा से बेगर पुछले अहाँके दऽ देब तऽ हमरा गारि बात नहि देत? अहाँके खातिर हम मारपीट करब, घरमे दंगा फसाद करब? केहन बात अहाँ करै छियै यै? हाँ, एते सामान जे हम अपन घर से चोरा चोरा के दै छलहुँ सात तरहे नुका के अपन स्यासँ, तऽ या कहाँ कहली कि हम स्यासँ पूछै छियै? आँय, कहाँ कहली कि अहाँके बहिन आबै है ई सामान लऽ कऽ हम लू कि नहि लू? तऽ या कहलियै हमहूँ अपन स्यासँ बिना पुछले देलहुँ अहाँके। कथी देलियै? एको बेर कहली? अरे आलू बोरे के बोरे दै छलहुँ। आलू हमरा खेत में उपजतै तऽ अहाँके दऽ देब, कदीमा देलियै कदीमा अहाँके दऽ देब, जे जे सामान देलियै अहाँके लौटा देब। आइ अहाँ हमरा खिया देली आ उल्हन दै छी? आँय, केहन छी ई भौजी? ननद के छिच्छा। अरे केहन छी अहाँ? हम आँय? केहन छी तऽ हम अपने आप जानै सब छी हम सामान केहन। देलहुँ तऽ बड़ नीक, लेकिन आइ हमर दिन जे खराब भेल, हमर घर वाला तऽ दर्द के मारे कराहि रहल यऽ, ओकर इलाज कराबऽ के यऽ, तब अहाँ देखू, पैसा सामान दऽ के छियै। बदला हम सामान वापस कऽ देब, लेकिन अहाँ जे पाइ मांगै छियै तऽ पाइ हम नहि देब। केहन बात करै छी भौजी? आ बड मजबूरी है हमर, 15-20 हजार रुपया लगतै हमर घर वाला के इलाज में, दऽ दिअ ना, दऽ दिअ। अगर नहि देबै तऽ कहि दै छी सबटा उकटि जायब हम। अरे 15-20 हजार रुपैआ हम अहाँके दऽ देब आ हमरा से जे आयत तऽ रातिमे चटनी बना कऽ थकुचि देत, हम नहि अइयै, देब। अहाँके अपन सै के कमाई बड प्यारा आ हमर कथी फेकल रहै छलै? फेकल रहै छलै हमर? देखू, जहाँ से उठा उठा के देलियै। हमरा से बुरा कोई नहीं है। कथी बुरा? निकल जाओ एतऽ से। अइयै, अहाँ कथी लेलियै अहाँ? अइयै, लेलियै हमर सामान? काहे लेलियै? हाँ, हमरा दर्द होइ छलै। हाँ। अरे अहाँके तऽ हम जाँचे दुआरे हम एहन धरा धेने छलहुँ, एहन नाटक केने छलहुँ। जाँचे दुआरे? हाँ। अरे के? अरे ई है कि अहाँके हम कहने छलहुँ कि जाहि दिन अहाँके समय, जाहि दिन दिन घटत ताहि दिन कोइ नहि साथ दे। आँय? आइ उएह भेलै ना। हाँ, अहाँ एलियै हमरा घर पर अहाँ पंचायती एते करै दिन लए। एते दिन कहै छलियै कि हमर जे है से भौजाइ है, जे है से नैहर है। आँय? आलू रे, साग रे, कदीमा रे, अलान फलान सब किछु दऽ आबै छलियै भौजाइके। आँय? आइ देलक अहाँके रुपैआ, रुपैआके जरूरी पड़ल तऽ सही बात कहै छी, तुरन्ते मुँह फेर लेलक। सब दिन कहै छलियै हम अपन, हमर अपन खून यऽ, अपन भौजाइ यऽ, अपन बापके पुतोहु यऽ, लेकिन ई भौजाइ देखै तऽ आइ समय अयला पर हमर साथ छोड़ि देलक, समय अयला पर साथ छोड़ि देलक। बहुते बड़का गलती हम करै छलियै। अरे जय केना नहि भौजाइ साथ के। छोड़त, केना नहि साथ छोड़त? अरे कहै नहि, सुख के सब साथी दुख में ना कोई। जखन दुख के घड़ी रहत तऽ कोई नहीं अपन रहत, सब साथ छोड़ के चलि जायत। एतऽ तक कि परछाई तक साथ छोड़ दे तऽ इंसान तऽ इंसाने होइ छै। आँय? देखू पाहुन, बात करै छी। हमरा हियाँ एली है तऽ चाय हट चुप पानी लए अहाँ। पूछै छी, लेकिन बात। प्रवचन नहि छोड़ू हमरा घर पर आके। अहाँ की बाजब, की बाजब अहाँ? आइए एते दिन हमर कनिया ई रे ऊ रे ऊ रे ऊ रे उठा उठा के दै छल, कहै छलै के है तऽ दोसर तेसर नहि या तऽ भौजाइ ओ या अहाँके हमर। कनिया के गलती है ना कि हमर। हमरा कनिया के गलती है। सही बात कहलकै, हमरे गलती है। हम अपन घर, अपन धन बीत, अपन सब कुछ नहीं पहचान लिए। हम सब दिन कहलहुँ हमर भौजाई है, सब कुछ उठा उठा के अपना घर से देने के लिए, अपन घर वाला के बात नहीं केली। और वे हा भौजाई केहन हमर कसै नहीं निकलि गेल, केहन कसै नहीं। लेकिन ताहि दुआरे एखन तो कहै छी कि अपन चीज बोस चिन्हल करू, पहचानल करू। हम अपन घर हम पहचानबे, ककरो कोनो सामान नहीं देबे, कियाकि सब लै ला जाने है, दै ला नहीं, कोई नहीं दै केकरो एक पैसा के सामान। हमरा सन के बुद्ध रहते से हाल उठेते अपन घर के धन। कियो सब्सक्राइबर बाबू झूठ कहलियै? आँय आइयो अपन सामान लोग पहचाने है, अपन चीज पहचाने है। ई नहि कि बेसी दोस्ती या बेसी रिश्ता निभाबै छी तऽ ई नहि सामाने से निभाबू। अरे मुँह के प्रेम रहैके चाही, बस भऽ गेलै। आँय आइ देखलियै हमर कनिया कते बड़का गलती केलकै। अरे जे जहाँ होइ छलै उठा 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 के दै छलै नैहरामे। आइ नैहरामे साथ देलकै एको रत्ती कोइ नहि साथ देलकै बुरा वक्त पर। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, केहनो सच्चा दोस्ती रहत, केहनो सच्चा अहाँके कुटमैता रहत, लेकिन बुरा वक्त आयत अहाँके तऽ कोइ नहि साथ देत। कहे नहि कल सुख के सब साथी दुख में ना कोई।